साथी सब, देख सकै छी हमरा घरे कथी आ गेलै। देखियौ सा भोर में ई अपना समूह द्वारा, जे हमरा गाँवके महिला समूह द्वारा बीज देल गेल हबे, उन्नत बीज वृद्धि कंपनी प्राइवेट लिमिटेड द्वारा, भरतपुर 14, पटिहानी, चितवन। देखियौ, बीज को न्यूनतम उत्तर दर, शुद्ध बीज जात विजय जात के गहूम हमरा देल गेल हबे समूह द्वारा। ई दू गोरा के हिस्सा हबे। कते ढोआ लगला? 200। एक गोरा के हिस्सा में 240 आ दू गोरा के हिस्सा में 480 रुपया के गहूम ई अब ई समूह चलि रहल है ने, तऽ समूह द्वारा ई गहूम अनुदान मिलल। जय सियाराम। यही सबसे समूह खुलला से किसान सबके सुविधा होइए, किनके ढौआ में ज़्यादा सामान मिल जाएगा। जय श्री राम।